कौन है बे? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। No, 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 no. बैगन। बाप रे। आय। ये क्या है? चलो चल। बैगन। चल तो, चल तो, चल। कोनो बात नहीं छै, या न खेली न, पेट भरलो न। आय आब आब। अरे हमर ई देखै छ न, देख, ई ई पिलर गाड़ने छै, बुझल? एकरा एतऽ से लए कऽ ओतऽ धरि जे छै ने, एकरा पूरा से जे खुनि कऽ हटा दे, माटि कऽ हटा दे। चौका ने पेट भरि गेल न, आओर खेब? पेट भरि गेल न? ला, ई रख, ई रख। आय। ये क्या है? कर बतेरा। एहन मालिक नहि देखने रहियै तऽ खिया के गैर फाड़े वाला काम करै छै। बैगन। कुछो बोलै छै? कोनो भेल कुछो? नहि नहि नहि। बाप रे। ला ला, एतऽ से छै, एतऽ से पूरा ला ला, जल्दी बुझल, जल्दी भाते चल जी। आय। ठीक छै, ठीक छै। हेतै हेतै। नहि नहि, अरे सुन न, किया काम, ई काम हमर जल्दी खत्म भए जेतै, बुझल? काम काम कर, काम कर, जल्दी जल्दी कहाँ चलबऽ। हाँ, कहलियै ले ले ले, ओ बात नहीं छलै। हमर गप सुन, हमर गप सुन न। हम डॉक्टर के काल्हि भेज देबै। हाँ, हेतै से हम डॉक्टर के भेज दे। की हेतै? बचिया के की भेल छै? बेसी दुखाइ छै से कर, काम कर, काम कर। हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा अच्छा, हाँ, तीन चारिटा जन हमहूँ राखने छियै। कोन बहन चोदे के चक्कर में पड़ि गेलियै ने हम। No, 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 no. मालिक, मालिक, हम थाकि गेलियै मालिक। थाकि गेली? हाँ मालिक। कथी लए थाकि गेली? मालिक। कौन कौन की भेलो? कथी लए थाकि गेली? मालिक। भेलो की? हम भीख मांगे वाला आदमी मालिक। मेहनत करके, मेहनत करके खाइ लए कोनो लाज छै? कोनो लाज नहि छै। नहि। कर, मेहनत कर, मेहनत कर, मेहनत लोग कर। रहते हैं यार यहाँ पर। भूख लागि गेलो? मालिक। नहीं। भूख लग, सुन, जब तक हमर भात तोरा पेट में छौ, तब तक तोरा काम करऽ पड़तो, बुझली? हम नहि बुझबो कुछो ई बात, बुझली? काम कर। कौन है ये लोग? हाँ, तऽ ठीक, तब काम कर, हम आबै छी। कहाँ से आते हैं? हाँ, ठीक है। आइए देखते हैं, भैंसन मजा आएगा। हेलो, कखने करली काम? की भेलो? काम के करली? मालिक, मालिक, हमरा भूख लागि गेलै। रुक रुक, हम खाइ लए आबै छी, खाइ लए। नहि मालिक, हमरा छोड़ि दियौ मालिक, हम नहि खेबै मालिक। कथी लए? आ हम कोनो कोनो सरबूक अंगना में नहि खेबै मालिक। कथी लेल? मालिक। सुन न, सुन न, हम लए के आबै छी। मालिक, मालिक। लेकिन ये साले एहन मालिक रहते तऽ भाई, आब केकरा लापै? आब लगै छै हमरे करऽ पड़तै आब। की मती मारि देलकै, कुछो नहि काम करलकै। रह, आब दोसर के जोगाड़ करऽ पड़तै। आब जेना जोगाड़ हेतै, तेना जोगाड़ करि के ला पड़तै।